एखन हम उपस्थित छी बेनीपुर विधानसभा क्षेत्र अंतर्गत जेरसो और कोपी चकला के जे मध्य के जे रास्ता छै, ओहि रास्ता के बीच में एकटा नदी छै। अपने सब गोटे देखैत हेबै नदी के, एखनो किछु गोटे किछु आदमी एहि नदी के क्रॉस कऽ रहल छै। साथी, एहिठाम के जनप्रतिनिधि से एकटा सवाल छै, आइयो ई क्षेत्र, ई गांव, ई समाज, ई पंचायत, ई प्रखंड, ई विधानसभा विकास के पैमाना से हजारों किलोमीटर के दूरी पर में छै। एहि तमाम जनप्रतिनिधि के हम आह्वान करऽ चाहै छी जे आबऽ वाला दिन में बहुत जल्दी एहिठाम जे छै से पुल के निर्माण करू, जाहिठाम जाहिसँ लोक के आसानी से सुविधा मिले ओहि पार से एहि पार आबै में, जेरसो से और जेरसो से ओपी चकला में मिले में। नहीं तो आबै वाला समय में मिथिला स्टूडेंट यूनियन जन जन के बीच में पहुंचतै और एकटा जन आंदोलन के शुरुआत करतै, जे जन जन के जागरूक करबाक काज करतै अपन हक के लेल, अपन अधिकार के लेल। हमर सबके साथी एहिठाम के पंचायत के नेतृत्वकर्ता मिथिला स्टूडेंट यूनियन के गोपाल बाबू छथि, अपन मुखार बिंदु से बतेता हिनकर पंचायत के लोक के की समस्या होइ छै एहि सड़क के नहीं रहला से। देखियौ, बगलमे हमर सबके जेरसो पंचायतसँ ई एतऽसँ फोतलाहा के जोड़ै छै, कल्याणपुर के जोड़ै छै, तिरमुहानी के जोड़ै छै। लेकिन विगत वर्षोसँ जे एतुका स्थिति छै, आइ तक न सांसद महोदय न विधायक कोनो भी आदमी वोट के लऽ कऽ ठिकेदारी प्रथा के काज करै छै। जहन हमसब क्षेत्रमे निकलै छियै, विभिन्न सारा समस्या रहै छै। आइयो देख लियौ कते मोटरसाइकिल सब निकलि रहल छै। डेली के तऽ आगमन कम से कम एतऽ 50-100 मोटरसाइकिल डेली आर पार करै छै, लेकिन विकास बिल्कुल अधूरा छै। एहि चीजके लऽ कऽ हमसब आश्वस्त छी, आगामी चुनाव बीतलाके बाद एहि लड़ाइके हमसब तेज करब और जन जन तक जे ईस्ट एंड वेस्ट कॉरिडोर जे छै एतुका पंचायत का, जेरसो पंचायत से अगर ई पुल बनलासँ 5 किलोमीटर के दूरी मात्र 1 किलोमीटर में कन्वर्ट भऽ जेतै। लेकिन एतुका जनप्रतिनिधि समझ के सवाल यऽ, आखिर हमसब वोट दऽ कऽ हुनका संसद भेजै छियै, पटना भेजै छियै, लेकिन विकास के नाम पर वएह रोड, वएह सड़क, वही नाला पर हमसब बात करै छियै। आगामी मिथिला स्टूडेंट यूनियन अखन हमसब क्षेत्र भ्रमण पर निकलल छी, विभिन्न सारा समस्या छै, तऽ ओहि लड़ाइके हमसब तेज करब। हम गोपाल कुमार झा, मिथिला स्टूडेंट यूनियन।